नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। समाचार विस्तार में नेपाल में पछिला 24 घंटा में और 15 गोटे के कोरोना वायरस के संक्रमण से मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना से मृत्यु भेल के संख्या 360 पहुंचल अछि। नेपाल में पछिला 24 घंटा में और 1170 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छै। एहि संगे कोरोना संक्रमित के संख्या 52,329 पहुंचल अछि। तहिना काठमांडू उपत्यका में और 512 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छै, जाहिमे काठमांडू के 440, ललितपुर के 29 आ भक्तपुर के 43 गोटे रहल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार नेपाल में अखन धरि सक्रिय संक्रमित के संख्या 15,393 रहल छै। पछिला 24 घंटा में 879 गोटे ठीक भऽ कऽ घर घुरल छै। एम्हर प्रदेश 2 में आइ आओर 80 गोटे कोरोना के संक्रमित बढ़ल छै। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार आइ सबसँ बेसी सिराहा में संक्रमित भेटल छै। सिराहा में 34, सप्तरी में 21, बारा में 10, परसा में 9, धनुषा में 3 आ महोत्तरी में 2 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 11,963 पहुंचल छै। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 111 गोटे के मृत्यु भऽ चुकल छै। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में मृत्यु भेल छै। तहिना बारा में 16, धनुषा में 13, महोत्तरी में 13, सिरहा में 11, सप्तरी में 8, रौथड़ में 5, सर्लाही में 4 आ एक भारतीय नागरिक के मृत्यु भेल अछि। आइ 38 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 1,11,734 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 4,639 टा स्वाब के नतीजा आब एखनो बाकी रहल छै। एहि प्रदेश में 875 गोटे आइसोलेशन में आ 4,575 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 457 आ होम क्वारेंटाइन में 1,495 गोटे रहल छै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय स्वाब परीक्षण के लेल तोकल गेल अधिकतम शुल्क 2,000 कार्यान्वयन कर निर्देशन देलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल आइ मंत्री स्तरीय निर्णय करैत घटल शुल्क में पीसीआर परीक्षण कराबऽ निर्देशन देलनि अछि। स्वास्थ्य आपतकालीन संचालन केंद्र के प्रमुख एवं मंत्रालय के सह प्रवक्ता डॉक्टर समीर कुमार अधिकारी सब प्रयोगशाला आ सातों प्रदेश के सामाजिक विकास मंत्रालय के पत्र लिखैत पीसीआर परीक्षण शुल्क 2,000 कार्यान्वयन करेबाक पत्रचार भेल जानकारी देलनि अछि। मंत्रालय रवि दिन राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय बाजार में पीसीआर परीक्षण करऽवला रिएजेंट आ आओर सामान के मोल घटल के आधार में नेपाल में सेहो 2,000 परीक्षण शुल्क तोकने छल। एहिसँ पहिने मंत्रालय पीसीआर परीक्षण के लेल 4,400 तोकने छल। अहूसँ पहिने पीसीआर परीक्षण के लेल मंत्रालय 5,500 समेत तोकने छल। नेपाल में अखन सरकारी 47 टा प्रयोगशाला में पीसीआर परीक्षण होइत आयल छै। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत सिरहा के चोहड़वा में अतिक्रमण में पड़ल जमीन फिर्ता करेबाक आश्वासन देलनि अछि। मारुति सीमेंट उद्योग वन के जमीन कब्जा केने कहैत निरंतर आंदोलन चलि रहल समय में आइ चोहड़वा स्थित वन डिवीजन कार्यालय पहुंचल मुख्यमंत्री राउत राज्य के कोनो जमीन अतिक्रमण करऽ नहि देबाक आश्वासन देलनि अछि। ओ मारुति सीमेंट के कब्जा में रहल वन के जमीन यथाशीघ्र फिर्ता कराबऽ माथत के निकाय के निर्देशन दऽ चुकल सेहो जानकारी देलनि अछि। बीतल समय में जालसाजी कऽ कऽ अतिक्रमण कयल गेल जमीन तत्काल अतिक्रमण मुक्त हेबाक सेहो ओ आश्वासन देलनि अछि। का लोग जो संघर्ष कर रहे हैं वो जगह जितना जल्दी हो सके वो सरकारी जगह को सार्वजनिक किया जाए, ये हम लोगों ने उनको निर्देश दिया। और ये जगह सार्वजनिक जगह होगा, प्रदेश सरकार कराएगा, ये आप लोग को मैं विश्वास दिलाना चाहता हूँ। ओहि क्रम में उद्योग पर्यटन वन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश कुमार मंडल सार्वजनिक जमीन में लूट भऽ रहल बतौने छलथि। मुख्यमंत्री राउत ओहि क्रम में प्रमुख जिला अधिकारी, वन अधिकृत, मालपोत के प्रमुख, सुरक्षा प्रमुख सब संग जमीन फिर्ता प्रक्रिया के विषय में परामर्श केने छलथि। आइ मुख्यमंत्री राउत संगे उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री राम नरेश राय, राज्य मंत्री सुरेश मंडल, प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज करेल, जिला वन अधिकृत सुभाष चंद्र दास सहित के टोली आंदोलन के विषय में जानकारी लेने छलथि। मारुति सीमेंट उद्योग अवैधानिक रूप में करीब 3 बीघा सार्वजनिक जमीन कब्जा कयने कहैत समिति आंदोलन करैत आयल अछि। गर्दा धुआं नियंत्रण कयल जेबाक चाही, रोजगारी में स्थानीय के प्राथमिकता देल जेबाक चाही, किसान के क्षतिपूर्ति देल जेबाक चाही सहित के मांग राखैत आयल समिति के संयोजक चिरंजीवी यादव बतौलनि अछि। जनकपुर धाम के शिवपुर में सरकार सड़क निर्माण में ध्यान नहीं देलासँ सर्वसाधारण समस्या में पड़ल छै। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 19 शिवपुर में सड़क के दुर्दशा होइतो कोनो सरकार ध्यान नहीं देने ओकर सबक उपराग अछि। शिवपुर से 4-5 गांव जोड़यवला सड़क निर्माण में ध्यान नहीं देलासँ गर्मी महीना में समेत थाल कादो में चलऽ पड़ि रहल ओ सब बताबि रहल छै। एक दिस पक्की सड़क बनेबाक दिस केकरो ध्यान नहि गेल छै तऽ दोसर दिस पानिक निकास समेत होबऽ नहि सकलासँ जतऽ ततऽ थाले थाल भेल ओकर सभक कथन छै। रोड में आइ 6 महीना से जबरदस्त थाल और जगह जगह पोखरी छै। एहिके वार्ड अध्यक्ष भी ध्यान नहि दै छथिन, की छै हुनका मनसा नहि। सड़क विभाग ई ग्रामीण रोड सेहो छै, एहिमे लोक चलै छै, तथापि नहि वार्ड अध्यक्ष, नहि मेयर लाल किशोर जी, नहि सड़क विभाग के कोनो निकाय नहि ई चीजके देख रहल छै। कते दिन से मारे हमरा सबके तऽ मारे तकलीफ होइया, बड़ तकलीफ होइया। पानि हेलके थाल हेलके जाइ छी तऽ गिर पड़ै छी। 50 दिन तक ओकरा आग्रह करैत करैत रहि गेलियै। बिजलीके समस्या है, कते माल अहाँके सटलै सेहू बारेमे रही कहने। तकर बाद थाल हमसब 2 बरस से छी आग्रह केलियै वार्ड अध्यक्षके, यौ वार्ड जी कनि हमरा सबके कम से कम ई कनि हमरा कनि संविधान कऽ दू। एहिके लागि ओ की कहलक कि हम अपना बापके खेत बेचके हम नहि करि सकै छी। यात्रु सब सेहो थाल कादो के कारण अपना सबके बहुत समस्या भऽ रहल बताबि रहल छै। भऽ गेलियै गाँवमे कनिका विकास भऽ जेतै बढ़िएँ रहितै। रास्ता पैरा देखियौ केहन कोन आधारसँ रहि गेलियै अभी। एम्हर जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 19 के अध्यक्ष जगदीश यादव ई सड़क निर्माण करबाक अधिकार आ क्षमता अपना संग नहि रहल बतौलनि अछि। माटी अपनेके ये थाल है, हमरा कहबै जे गिराउ तऽ हम मेयरके खुशामद करबै, एस्टिमेट करतै तऽ ओहो गिरतै कि नहि गिरतै व्यथा ही है। एहिसँ पहिले हम 3 ट्रिप माटी अथी 2 लाखके माटी गिरवा देने छलियै 3-4 गाँवमे। हमरा तऽ 6टा गाँव है, सबमे गिरवा देने छलियै, एस्टिमेट करवा देने छलियै, लेकिन पैसा 3 वर्ष भऽ गेलै, पैसा एकटा बुद्धि नहि भेटलै। ओ दवा ओ अखन रोड नहि बन, रोड तऽ रहितै बैसाखे जेठमे बनि गेल, ओ लॉकडाउनके चलते रोड नहि बनल। आ गाँवमे घर द्वार तोड़बऽके है, ओ रोडके निर्णय है 32 फीट 8 इंची गाँवमे, तखनी नहि बनतै। अभी बरसात समाप्त होतै तऽ ओ रोड बनबे करतै। 10-5 लाखके काम नहि है जे अखनो बजट, अखन तऽ सेंसरो नहि भेलैए, तऽ ओहो सेंसरो होतै तऽ आसिन अगहन पूससँ, तखन कामो नहि कयल जा सकै छै, काम करबै कथी लऽ कऽ। एम्हर जनकपुर धाम स्थित डिवीजन सड़क कार्यालय के प्रमुख विनोद कुमार मौवार ई सड़क निर्माणक लेल केंद्र सरकार से 1 करोड़ रुपया छुटिया कऽ ठिक्का समेत दऽ चुकल बतौलनि अछि। के सड़क सब स्थानीय निकाय के अंतर्गत पड़ै छै। मतलब सर वो अपना सबके अंतर्गत नहीं पड़े। साल बसाली रूप से कुछ पैसा कोनो सड़क में पड़ि गेल, ओना ओहि सड़क में कुछ पैसा आयल है, ओकर ठेका पट्टा भेल है, लेकिन ओ सड़क मूलभूत रूप से नगरपालिका अंतर्गत है। अपना सबके मतलब अपना सबके माध्यम से पैसा आयल छै सड़क के लेल? कुछ पैसा आयल है, पूरा रोड बनऽ के अवस्था के पैसा न है, जे पैसा आयल है 1 करोड़ पैसा आयल है, तऽ ओहिके हमसब ठेका पट्टा लगा देने छी। ओ काम सर कैसे स्टार्ट हेतै? ओ आब तुरंत शायद शुरुओ भऽ गेल होत, आ कहीं नहि भेल होत तऽ ई बरसात जे है से गुजरलाके बाद शुरू होत। प्रमुख मौआर इहे आर्थिक वर्ष भीतर ई सड़क बनि जेबाक आश्वासन समेत देने छलथि। कृषि सामग्री कंपनी लिमिटेड मल नहि आनऽवला 2 कंपनी के काला सूची में राखऽ सिफारिश कयलक अछि। समय में मल नहि आनऽवला सैलुंग इंटरप्राइजेज आ होनिको मल्टीपल के काला सूची में राख कृषि सामग्री कंपनी लिमिटेड सार्वजनिक खरीद अनुगमन कार्यालय के पत्र लिखलक अछि। लिमिटेड के नेत्र बहादुर भंडारी सार्वजनिक खरीद अनुगमन कार्यालय के पत्र लिख कऽ दुनू सप्लायर्स के कार्रवाई करैत काला सूची में राख सूचित कयने अछि। सैलुंग कंपनी 25,000 मेट्रिक टन मल आयात करबाक ठिक्का लेने छल, मुदा मंत्रालय म्याद बढ़ौला पर कंपनी मल आन नहि सकल छल। होनिको सेहो 25,000 मेट्रिक टन मल आयात के ठेक्का पौने छल। मल नहि अयला बाद कृषि मंत्रालय ई दुनू कंपनी के धरौटी जफत के निर्णय एहिसँ पहिने ही कऽ चुकल छै। राष्ट्रीय झंडा जरा कऽ म्यूजिक वीडियो बनौने आरोप में पकड़ायल गायक ग्यालजेन दोर्जे तामाङ के पूर्वपक्ष के लेल थाना में भेजल गेल छै। आइ काठमांडू जिला अदालत के न्यायाधीश विनोद कुमार पोखरेल के इजलास तामाङ के पूर्वपक्ष के लेल थाना में राह आदेश देलक अछि। इहे आरोप में पकड़ायल 3 गोटे 15,000 धरोटी में छूटल छै, तहिना और 5 गोटे साधारण तारीख में छूटल छै। ओकर सब विरोध भादो 24 गते काठमांडू जिला अदालत में मुद्दा दर्ता कयल गेल छल। ग्यालजेन के प्रहरी स्वयंभू के भगवान पाउ से पकड़ने छल। ग्यालजेन तितुंग मंगोलियन ग्रुप के सदस्य समेत छै। मकवानपुर में छायांकन कयल गेल music video Mongol hop official नाम के यूट्यूब चैनल से अपलोड कयल गेल छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,29,066 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 2,92,17,206 पहुंचल अछि। संक्रमित में से 2,10,45,846 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसँ बेसी अमेरिका में 1,98,553 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 67 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,31,663 गोटे के मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी भारत में 79,784 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत में 48,50,887 गोटे संक्रमित रहल छै। मेक्सिको में 70,821 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बेलायत में 41,628 गोटे के मृत्यु भेल अछि। इटली में 35,610 गोटे के जान गेल अछि। फ्रांस में 30,916, स्पेन में 29,747 आ ईरान में 23,313 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना सऊदी में 4,268, यूएई में 399, कतार में 205 आ मलेशिया में 128 गोटे के मृत्यु भेल छै। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।